हे के कहे जनी जाति सब कोनो बात के ध्यान नहीं रखे है। आप बाजारे में देख लियो तो वह हाथ में मोबाइलो पकड़ने, बैगो पकड़ने, झोरो सम्हारने आ सामानो किन के रहे। आ सबसे बेसी फोकस एहि बात पर रहे कि मजाल है कि दुकानदार के कहला हा दाम में ल लेते। सब दुकानदार के एके गो बात कहते, तोरे दाम रहता। भले ही 10टा या 50टा दुकान में के लिए फेरी मारब पड़ी, राउंड मारैत रहे आ पूरा ख्याल रखने रहे, पाइ बचाबऽ के, पाइ बचाबऽ के पूरा कोशिश करैत रहे, एकटा बेनट नहि खर्चा हुअ देलक। आ जब खरीदल भऽ गेल तब संतुष्टि से कहल है कतेक रुपैआ बचा लेलियै। सबमे ई कहने छल 500, लेलियै 300, कहि के कहने छल 300, लेलियै 100 मे, कतेक रुपैआ बचि गेलै। भले ही कनी काल के बादमे ई मन पड़ल कि 500 रुपैआ बचाबऽ के चक्कर मे 10,000 के मोबाइल गायबे। 哎呀，哎呀，妈逼，细的。